बीच माझ धार में छोड़ कऽ गेलै कहिते तऽ खाना बना दितियै कहिते तऽ गोरबो दबा दितियै कहिते तऽ खाना बना दितियै कहिते तऽ गोरबो दबा दितियै हमरा से कनिया रुसि कऽ गेलै बीच माझ धार में छोड़ कऽ गेलै कहिते तऽ खाना बना देतियै कहिते तऽ गोरबो दबा देतियै हाँ कहिते तऽ खाना आइ थोड़ा ई बात के पता लग लग रहल हन आइ तो तऽ हम पहले ही कहने रहियौ जब बाप के नीक से मानदान कर ताकि तोरा कोनो तरह के दिक्कत नहीं हो आइ तोरा महसूस भ रहल हो ना जे बाप की होय है वएह बाप के बेतरे तऽ हम काय कटै छी मौगी हमर जीवलै एगो सरपपड़ी वाला के संगे उड़ैर गेलै फूटल टीना दऽ कऽ सरपपड़ी दऽ देलकै मर्दाबा ओकरा संगे चलि गेलै तहिया से हम ओकरे बेतरे मरि रहली हँ आ वएह कहानी सेम जे है तोरा भऽ गेलौ बहू के बेला देली मारि पीट कऽ आ काटि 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 जे आटा सनै छै आ चूल्हा फूकै छै ई दुख हमरा देखल नहि जाइ हो मंगला बुझला की नहि तऽ की करिए बाबू आँय सबटा तोरे कयल धैला कर हमर ख्याल धैलै रे हमरा हम हमरा से कोन दिक्कत भेलौ हँ तोरे चक्कर में न भागले हमरा चक्कर में आ हाथ पैर झरकाबै छी देखै छै हाथ पैक गेल फोका लऽ लेलक अरे बहु तोहर हौ से छी ओकर तै बीच में हम की कऽ देलियौ तू ही ना पछोर लागल रहै छला हर हमेशा जहाँ जाइ छलै तहाँ पाछ लागल जाइ छलै एकदम साया के तरह अरे बाप रे घर के हम गार्जियन छियै त हम बात के जानकारी नहीं लिए जे की भऽ जाइ है पुतौआ की भऽ जाइ है बेटा छोड़ दियो खुले आम जे मन से बतिया ले तो दिल के बात पति पत्नी में बतियेते तो तू जब सुने ले बात ई है बउआ कि बउ हमर तऽ उड़हरि गेलै लेकिन तोरा सबके हंसी मजाक हाँ रे ही ही देख कऽ हमरो पेट भरि जाइए ताहि दुआरे तोरा सबके आपसी मामला में बीच में मुँह हम जे ढुके देखल नहीं जाए कन हाँ हाँ ही हम सब करे छलिए तऽ बुझले आ तोरे चक्कर में ओकरा मारि बैठलिए से मौगिया भागि गेलै नहि खान ओकरा हम जे है पोल्हा कऽ कहबै फोन पर आ नहि तऽ तू जो ओकरा बिदागरी करा कऽ लऽ अबही बाबू हाँ हम नहि जेबै बिदागरी कराबे ले सखी अरे हमर सरोजनी सब चैला लऽ के है कन ठाढ़ वहाँ पर आप रे बाप कहलखिन जे लेमनमा एतै तऽ चैला से पीठियो दारि देबै तें दुआरे तू जा बिदागरी करा के तोरा लेने आ। एखन को बुझाइ हौ आँय जब बाप जाके ओता पर मारि खाय हम्म? तोरा चेहरा से जे डर लगैयो हमरा नहि लगै है की हो जेतै तू बूढ़ पुरान छा बर्दाश्तो कऽ लेबा लेकिन हम नहि बर्दाश्त करबै रे तू मारि खेबा ससुरारि में तऽ चलतै लेकिन हम समधिया ना हम मारि खेब तऽ हमर इज्जत के की रहतै सब तऽ फलूदे उड़ जात न रे बाबू नहीं कुछ होते तू चल जा बिदागरी तू चाहे छा कि बेटा हमर कष्ट नहीं काटे दुख नहीं झेले तो तू जा जा बाबू जा अखने सोहारी एगो खा ला आ चल जा जाही पड़तै तो जा नहीं पड़ते जा ना तऽ ठीक है कहै छै तऽ जाइ छियै आ लेकिन मारता ना तो ई बात केकरो नहीं कही है ओइसे पहले चौक पर एगो मलहम खरीद लिया आय जाइ छियै हम समझी से बतियेबै बुझला हाँ आ कहबै जे विदा कऽ दियौ बेटी बाबू हाँ जे बात जल्दी निकला समय लेप्स भेल जाहे जाइ छौ बौआ समय सकाल बुझला हाँ चल लियौ हम आ बिदागरी करे नहीं आई है ठीक है हम पूरा जे है तैयारी के साथ जा रहलियै हन बात विचार करै ता जे है विदा कऽ के लऽ एबै आइ रौ बाप ई मर्दाबा मौगी दुनू झगड़ा झाँटी केलक आ ओहि बीचमे ई बुढ़बा पिसा रहल हन कहावत में नहीं है कि साबौ के झगड़ा या पंच भेल लबड़ा से हमरा लबड़ा बना कऽ छोड़ि देलक हन ई दुनू साबौ देखियौ झगड़ा झाँटी ओ दुनू प्राणी केलकै आ बिदागरी हम जाइ छै कराबै लए पुतहुके ई सब बात के सोच विचार के हम गीत के रचना केलहुँ हन झाड़ा फिरत कलिया। अपने सब गौर करबै श्रोता बंधु कि कह गए ढोरबा जी संतो, बहु बिना ककरो न बनतो। कह गए जादो जी संतो, बहु बिना ककरो न बनतो। अरे अपना बहुरिया के गोरबा दबेबही, चंदा के दर्शन तभी तू पेबही। तब तोरा बौखू में मनतो, तब तोरा बौखू में मनतो। कह गए ढोरबा जी संतो, कह गए ढोरबा जी संतो, बहु बिना केकरो न बनतो, बहु बिना केकरो न बनतो। की कहब, हमरा तऽ जे चलनी में चालि ई सब चलेने है। आबि गेलियै कनिया, कनिया छियै? हाँ बाबूजी, खुशी रहू, खुशी रहू। आ कहली कि बाबूजी नहि छथि? नहि छथिन। कहाँ गेलखुन हन? बैठथिन, खेत गेलखिन। ओ खेत गेलखुन हन, खेत गेलखुन हन तऽ अहाँके तऽ हम बिदागरी कराबै लए एलियै हन। ई की कहि रहल छथिन बाबूजी? हमर माय बाबू नहि छै घर पर, तऽ हम केना कऽ जेबनि? हम नहि जेबनि हिनका गाँव। देखियौ कनिया, जहिया से जे है अहाँ झगड़ा कऽ कऽ चलि एलियै, तहिया से बेटा हमर जे अकेले काहि कटै है, अपने से आटा सनै है। पैर धो लेथिन। बुझलियै? आ अपने से चूल्हा फूकि कऽ बेचारा रोटी भुजिया किदुन कहाँ बनबैत रहै है। तऽ बाबूजी, हिनका तऽ उएह जे छै से नीक लगै छनि, बाप बेटा बनैथिन अपन खाथिन। हम कैला जे ई छै से अहाँके कोना सोहनता लगै है? नीक लगै छलनि तब ने। जे छथि बौआ घर वाला कष्ट कटतै। जखनी बेटाके जखनी देखै छलखिन हमरा लग खड़ा केने एक लाइन बातो करे, हर समय सकेल लगै छलनि, जेनाकि देवर लोक नहि, देवर ननैद सब जे पीछा पीछा जाइ छै, तेना ससुरके कोनो ई तरीका छलै जे पीछा पीछा पुतोहुके भेल बुलते। देखू देखू, अब ई सब बात छोड़ू, चलू हमरा संगे, बुझली कि नहि? जे भेलै से बात के बिसरि जाउ आ चलू वापस, चलू बाबूजी, ससुरारि। अखनो तक अपना बेटाके नहि भेजलखिन आ ई एलखिन, एकर मतलब की भेलै? ओ कहलकै हमरा लाज लगै है जे लोक सब की कहत जे बहू के मारि के बेला देलकै आ फेर एलै बिदागरी कराबे, ताहि दुआरे हमरा भेजलकै हन कि बाबू तू ही जा। बेटा कहलकनि जा, लेकिन बाबूजी हम नहि जेबनि हिनका बात पर। नहि कनिया, एहन बात नहि करियौ, छड़ा नहि अबै है। आ ओनाहितो अहाँके भौजाइ सब कहलकै जे बान्हि कऽ मारबै एतै, तऽ ओहो डर से नहि आ रहलै। अयथिन रह तब ने, लेकिन हमर भौजाइ मारतै से तऽ डर भेलै। आँय, आ एहिठमा जे छै से अगर ई एलखिन हन आ हमर माय सब जे हिनका बेज्जत करतनि तब केहन मोन लगतनि? कोनो तरहके आब जे दिक्कत होत ने तऽ अहाँ बेहिचक एतऽ चलि आयब, हम नहि समय रोकब। ठीक छै। बुझली? बाबूजी कहै छथिन तऽ हम चलै छियनि, लेकिन आब जे कुछ होतनि तऽ हम नहि फेर दोबारा जेबै। चलू चलू कनिया, चलू। पुतहुआ तऽ मानि गेलै बातके। एकरा सबके मिलाबेमे झुलाबेमे टाइम पास भऽ जाइ है। भेल खाना से नहि खेलहुँ आ चलि एलहुँ हिनका बिदागरी कराबै लए। चलू कनिया। बाबूजी, हमर माय बाबू नहि छै घर पर आ तब लऽ जाइ छथिन। हुनका कहि देबै फोन पर कि चलि एलै ससुरारि, बुझली? आ बाबुआ से बतिया लेबै। रुकथिन, घर लगा दै छी तऽ जे। लोटा धऽ दियौ अन्दरेमे। बहु की होइ है से आइ पता लागि रहलै हन हमरा चाहे हमर बेटाके, बहु बिना केकरो नहि बनै है। चलू। बाबूजी, बैग लथिन ने। लाउ ने, अहाँके दिक्कत नहि हुए, बुझली कि नहि? चलू। चलथिन। सड़क पर टेम्पू धऽ लेबै दुनू ससुर पुतहु आ चलि जायब। आउ। बहुते रे दिना से हम दुखबा हम कटलहुँ रामा दुखबा हम कटलहुँ बहु बिना रोटी ना घोटा। चुप ना भैया के अगला से बाबू के रे कथी ला बम फाड़ के कोन छै अब नहीं कर दुख के घड़ी चलौ अब सुख तोरा एलौ बुझलखी नहीं। कनिया हमर चलि एलै गे हमर सहोदरी गे रोटी हम बेलै छली आ भुकुर भुकुर कनै छली बाबू हमरा भरोसा दै छल गे हमर सहोदरी। एकरा सबके तऽ मिला देलियै दुनू सै बहू के आ हमरो धोथिया कतौ से हनहनाल घर में घुसि जैतै तऽ हमहूँ ओकरा भरि पाँच के धो लेतियै। हमरा शौख लगैया जे अहिना हमर जे बहू रहितै तऽ ओकरा भरि पाँच के धऽ कऽ हमरा अपन शौख मनोरथा के पूरा करती। भरि दिन बैसल बैसल जे कुर्सी पर फाटक निंघाइत रहै छियै जे कतौ से एतै बुढ़िया आ से देखियौ कतौ से नहीं अबैये कहाँ गेलै कहाँ नहीं से नहीं जाए। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।